दिल जब से टूट गया, कैसे कहे कैसे जीते हैं, कभी ज्यादा कभी कम पीते हैं। कथी कभी ज्यादा कभी कम पिए जे नासगरे में? जाम का है सहारा, हमार कोनो मतलब ना, ओकरे सहारा लगे जीवी जीवन चलता। वरना क्या है हमारा, हम जे ना हम हम चल झूठे धोखेबाज, मेरे बिना 1 महीना नहीं रह सकता था, 1 मिनट नहीं रह सकता था। पंजाब में 2-2 साल बिता लिया धोखेबाज। तो पैसा नहीं कमाना पड़ेगा क्या? ये दवा जो न पीते, ई दवा छियै, एकरा दवा कहै छ। हम भला कैसे जीते, हमरा लागे जीवी ककरा लागे जीवी। उठ ना, मुझे नहीं उठना, मुझे नहीं जाना है तुम्हारे साथ। अब मुझे मनाने की कोशिश मत करना। धोखेबाज बेवफा सनम। सनम नाम छी हमर की रामलाल नाम छी? हर बार धोखा दिया, हर पल धोखा दिया धोखेबाज। और तोरी हम अपना मन से तोरा कहियो ने धोखा देने छो, तोरा सब दिना गलम गलम मिला के रखना छो, तैयो एहन बात केना बजै छी गे? अपने मन से धोखा नहीं दिया, दूसरे के मन से धोखा दिया। रे दूसरे के मन, हम हमरा ककर मन छै से कहि दे। ए बाप रे बाप, किछो ने भेटै छौ बजै ले त किछो बजै लगै छी। चलू अब मुझे कुछ नहीं चाहिए, नहीं जाना मुझे तुम्हारे साथ। तो ककरा साथ जेबी? इसके साथ रहूंगी अब मैं, इसके साथ। मरिया तोरा जिंदगी चले तो। हाँ, ये दारू ही अब मेरा जिंदगी है। दारू पीबी के आंतरी खराब भए जेतौ, पटरी खराब भए जेतौ। बाप रे बाप, चश्मा कते नीक रखना छै हमर डार्लिंग। सुन सुनिए ना, अब यही है मेरा जिंदगी, ये मेरा सहारा। ए सिगरेट छियो ई? बारे बार नटंकी गे नटंकी, तब हमरा संग एते नाटक करे छी की। चलू ना हे घर में जे छै, हाथ मत लगाना मुझे। तो ले टांगे लगबै छियो, तो टांग मत लगाना मुझे, तो दिल लगबै छियो या। ये दिल टूटा हुआ है, टूटे हुए दिल के साथ तुम क्या दिल जोड़ोगे? तो चल ना सुइया गुली लगा सी दबाओ। ये दिल सीने वाला नहीं है, तो ये दिल टूट चुका है तुम्हारे प्यार में, तुम्हारे इंतजार में, सुई से नहीं सिलने वाला। बुझ गेलिए बुझ गेलिए, सुलेशन से साइट देबो कि ना? ले चल सुलेशन से साइट ना। मुझे ऐसे इंसान के साथ नहीं रहना है जो मुझे झूठ बोल के लेकर जाएगा और फिर से छोड़ के चला जाएगा, फिर मुझे के साथ रहना पड़ेगा। तू या हम अब अलग में घर बनेबे, अलग जिंदगी बितेबे। चलू नहीं सुनसान जंगल में बोलो से भटकै छी। चल नहीं जाना मुझे, यहीं पर रहेगा, यही रहूंगी, दारू के साथ रहूंगी। बाते ना तू बुझे जी, कह दे एहन एहन तोरा हम उदाहरण दे छी, बाते न बुझे। सुन ना, नहीं सुनना मुझे, दारू पीने दो। नहीं पीना, भोती खराब करता, आंतरी खराब करता, आ तब जाके वो भीतरी में सुतरी काट लेतो, ते द्वारा नहीं पी ले, फेंक दी। चल नहीं, यही तो मेरा सहारा है। 2 साल में इसके साथ बिताई हूँ, इसके साथ रही हूँ, ये मेरा सहारा बना, मुझे कभी रोने नहीं दिया। जब भी ये दिल टूटा, जब भी इसमें दर्द हुआ, ये मेरा मरहम बना। ये आ रहो 2 साल सा तब ने एकोटा धिया पुता हुआ दिल को की बोतल लगा कहाँ धिया पुता भेले या। चल हमरा संग। अनारी 2 साल तक मेरे साथ था ही नहीं, तो बच्चा कैसे होगा? तो कहे जे हम एकरे साथ छलिए, बोतले के साथ। मैं इसके साथ सोई नहीं थी, इसको पीती थी रोज। ज्यादा नखड़ा मत कर, अब मेरे साथ चल, मैं महलों में तुमको रानी बना करके रखूंगा। चल मेरा नशा अभी नहीं उतरा है, मुझे और पीने दो। सुनना नहीं सुनना मुझे। तुम और हम किसी दूसरे जगह जाएंगे, वहाँ पर सोने का चिड़िया रैन बसाएंगे और दोनों आदमी रिलैक्स करेंगे। सोने का चिड़िया, मेरा गला देखो, एक भी इधर भी नहीं इधर भी नहीं, कहीं भी सोना नहीं है। सोने का चिड़िया बना के देगा। तो बाजार जे भी तब न मोती आरू कीन देबै, जंगल में तोरा कतऽ से की कीन देबोगे? मुझे भी हमेशा एक चिड़िया के तरह पिंजरे में बंद करके रखा। तो आजाद है ले लिया। हाँ, जब तुम चले गए थे इतना मुश्किल से एक मौका मिला था, मैं आ गई खुले हमें घूमने के लिए। हाँ सुन ना, लेकिन यहाँ आकर ना तुम्हारी बहुत याद आई। नहीं जी सकती हूँ अब मैं तुम्हारे बिना, अब मैं इसके साथ। हमको भी तू बहुत याद आई, लेकिन अब मुझे तुम नहीं चाहिए। तुम जाओ बेवफा, जाओ, चले जाओ। हम तोरा छोड़ कर नहीं जा सकै छु, तोरा से कते मोहब्बत करै छु से तोरा की पता। जा सजना तुझको भुला दिया, तब हेता भुला देबी तब हेता। सजना तुझको भुला दिया, वादा किया हंसाने का मुझको रुला दिया। देखी तो हम हंस सजना हंसबै लिया जत कहै जे। जा सजना तुझको भुला दिया। अरे तोरी बॉडी खराब है तो करे जे केना केना। पत्थर है तेरा दिल, दिल नहीं, इस प्यार के तू काबिल नहीं। नहीं छे काबिल, एगो वाह, एगो एना नहीं कर। तेरी रगों से बहती सफा, जा सजना तुझको भुला दिया। हमरा विचार से हे जंगल से चल, तोरा जे छै से कोनो नागा नहीं गाम में रहबा त बाजारे में राख देबो, एते नहीं खिसिया। चलू मुझे दारू दारू चाहिए, दारू। अरे ओना जेबी तब न कीन देबो, एठना कतस दारू आनबे। मुझे वो दारू उठा के दो, मुझे दारू पीना है तब जाऊंगी घर। एमे नहीं छै, आप सैठ गेलै, चल ना। मुझे पीने का शौक नहीं, पीती हूँ तुमको भुलाने के। तना नहीं करी हे, बाप रे बाप, का कते नीक छियै। हमरा जे भुला देबी त हम जे छै से जान दए देबो। मत करो ये झूठी तारीफ, मुझे बेवफाओं के मुंह से तारीफ सुनना पसंद नहीं है। बेवफा कहिया भेलियै, हमरा तऽ अजीब लगै छै। डायरेक्ट मान लिअ हम एहिठिना खोजि लेलियै तऽ बेवफा भए गेलै। चल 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 चल। नहीं मुझे नहीं जाना है, पहले बोल। हाँ फिर छोड़ के नहीं जाएगा तो अब मैं जाऊंगी। तू कहियो ना, या कान पकड़ के उठे बैठे, कहियो ना छोड़ के जेबै हम अपना डार्लिंग, कहियो ना। अब भेलो भेलो, अब कथी क्या कहै छी, कौन क्रिया खा कहबो। गोरे गोरे मुखरे पे काला काला चश्मा नहीं है। चश्मा हैया है तो दीजिए ना। तो ले न लगन, तू जे जे मंगबी से देबो, लेकिन खुशी में रह। गोरे गोरे मुखरे पे बाप रे बड़ नीक लगै छ। छोड़ के गया ना, कहियो ना जीवन में भर नहीं। अगर इस बार तू मुझे छोड़ के गए ना तो मैं सीधा बेहोश हो जाऊंगी। नहीं ये नहीं, ले दिल में दिल मिला ले, कहियो न छोड़बो तोरा। दिल में दिल का है, कहियो न छोड़बो, कसम खा के जो तू मर जा कहियो। मैं क्यों मर जाऊं? अच्छा नहीं नहीं, हम मर जा कहियो न छोड़बे। चलो कहियो न जिंदगियों में न छोड़बे। ओतऽ अगाड़ी में चौक छै तेना बस पर चढ़बै, टेंशन नहीं लिअ ना। आब जे छै से अहाँके 1.5-3 लाख के तऽ पलंगे बनेने छी, तकर बाद जे छै घर के अगाड़ी में गार्डन बनेने छी। अहाँके कोनो प्रकार के तकलीफ नहीं हैत, बुझलियै? नहीं पीना दारू। ये क्या है? ये गोबर है गाय का। इसका क्या करते हैं? लड़की सब जो इतना ब्यूटीफुल बनता है ना, यही लगा करके बनता है। थोड़ा लगा लूँ क्या? लगा दूँ? यही लगा के बनता है? हाँ। मैं सुंदर नहीं हूँ, मुझे नहीं सुखा गया है ये, अभी नहीं लगेगा, कांचे में लगता है, कांचे तो थोड़ा में सा पानी डाल देते हैं ना। नहीं नहीं नहीं, अभी सूख गया, इसका विटामिन नष्ट हो गया। चलो दूसरे जगह में लेंगे। की करे भी तुझे हमरा था से अखनी। सम्हार के चल ना, लोग सब देखते की कहते। कर डार्लिंग 10 रुपया लाइन। जो भी पिया तुम्हारे याद में पिया। ए तो इला ना, अब हम ओने न जाय छो। तुम्हारे याद में पिया पिया पिया, तेरी याद में पिया। अब हमरा याद में पिया नहीं, अब हमरा याद में जिया कर लाइन। नहीं मुझे पीना है। पिया पिया कर न गड़ी पी कयल ही गे, हम रोमांच ते रोमांच बुझ गेलिए गे, गोरी मारल छा। कत से आबै छी? ई के छियो? ई हमरे गांव के एकटा लड़की देवीन दारू पी के कर कर ले। कति लड़ बड़ाई छै। हां तू कत से आबै छी? हम तो घुइम के आबै छियो मार्केटिंग कर के। रे रे बैठ के निकल बैठ। ये ई कथि ला एना करै छै? दारू पी के देखि न कति टून भ गेल छै। अपने अपने गाम के छोड़ी। हमरे गाम के छियै, रास्ता बदला गेलै दारू पी के पता छै। संस्कार कथि भ गेलै? एकरा कथि के टेंशन भ गेलै एते दारू पीने से? हेते किछो के टेंशन। अब कहू हाल खबर हां अपन। ए रामलाल बड़ नीक छै। ए रामलाल, हां ये कली कौन है? ये कली। हाँ। ये कली ये हमरे गली के कली है। काला काला लगा के काली जैसी लग रही है। कौन है ये? ये दारू पी के कथी कथी बजे छै। अपना मत में नहीं जाए, छोड़ू। सुनो ना, सुन। बाप रे बाप, अहाँ के देख के हमरो मन खनहन भए गेल। बाप रे गो, अहाँ के मालूम य, अहाँ के याद में हम अखनी तक शादी नहीं करने छियै। देखिए बाबू गैया गले लेक जोगे कलेजा में ढुक जो। हमने करना जो बियाह, हम तोरे याद में जो ढुक जो कलेजा में बजै छियै ना, कलेजा में ढुक जो। हां कलेजा में ढुक जो। एवरी दाबी चल छै। ओ चल चल, वही बात कर, शादी करबै। रामलाल, रामलाल मुझे छोड़ के मत जा। दिल शीशे जैसा मेरा, जिसमें था तेरा भरोसा, मेरी दुनिया उजड़ गई है, टूटा है साथ जो तेरा, जीना पाऊंगी मैं हर जाई, जीना पाऊंगी मैं हर जाई, याद आई याद आई फिर से तेरी बेवफाई, याद आई याद आई फिर से तेरी बेवफाई। नमस्कार दोस्तों, कैसा लगा आप लोगों को ये वीडियो? दोस्तों दोस्ती कीजिए, यारी कीजिए, लेकिन कभी किसी के साथ प्यार मत कीजिए। इसलिए कहते हैं सनम बेवफा, सनम बेवफा दोबारा किसी का नाम ना हो। आप लोग प्यार मत कीजिए, मोहब्बत मत कीजिए, दोस्ती कीजिए, यारी कीजिए, खुश रहिए, आबाद रहिए। धन्यवाद।